समस्त मिथिलावासीकेँ हम श्वेता शर्मा लोक गायिका प्रणाम करैत छी। मिथिला क्रान्ति केर भूमि छै। मानव जगतके प्रायः सब गोट क्रान्तिक शुरुआत एतहिसँ भेल छै। ई माटि ओ माटि अछि जतऽ एकटा राजा हर उठा कऽ क्रान्ति कऽ सकैत अछि। फेर ओही क्रान्तिक दोहरयबाक खगता छै। जन कल्याण हेतु अप्पन हियाकेँ जगाउ आ विश्वविद्यालय छात्र संघके चुनावमे अप्पन वोट मिथिला स्टूडेंट यूनियनकेँ देल जाउ। संगठन व्यक्तिसँ आ व्यक्तिके लेल होइ छै आ संगठनेसँ परिवर्तन होइ छै। एहि परिवर्तन केर अंग बनल जाय, अपन वोट मिथिला स्टूडेंट यूनियन के देल जाय। इतिहास अपने के सत्य के पक्ष मे ठाढ़ होयबाक लेल सब दिन कृतज्ञ रहत।